जाते हैं और उसके बचाने के चक्कर में एक बुजुर्ग महिला जो है सो वो भी जाती है, वो भी सट जाती है और किस प्रकार से सटती है, उनसे हम बातें करते हैं। तो अभी मौजूद है, उनसे बातें करते हैं। अच्छा, कैसे आप सट गए थे इसमें और बताइए इसके बारे में, क्या यहाँ पर कैसे घटना हुआ था? घटना होगा जे हम हुनका गेलियै उठबै लए तऽ हमरो झटकि देलकै। अच्छा। ओकरा ओकरा भरि पजा के हम गेलियै पकड़ै लए। मतलब उ जे सटि गेल छलै, अहाँ हुनका बचबऽ के लेल गेलियै? हँ, बचबै लए। अच्छा अच्छा। हँ, हमरा मन छै गिर पड़ल छै जे काँटी ताँटी भोका गेलै बुढ़बूके, तऽ हुनका गेलियै जे हम पजियबै लए, तऽ ओकरे देह पर हमहूँ चलियै। तऽ हमरा झटकि के दोसर कोइ जे गेलखिन बुढ़ू बचबै लए, फेर एकटा बुढ़बे गेलै बचबै लए, ओहो ओकरो झटकि देलकै, हमरो झटकि देलकै। मतलब ई कखन के ई घटना छै? ई 5 बजे सुबह ने, जे कोई उठलो छलै, कोई नहियो छलै उठल। एक घटना जो आप देख रहे हैं यहाँ पे, जो कि 5 बजे की घटना है, जो कि एक व्यक्ति यहाँ पर जा